जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक हैब। हमसब जा रहल छी मूड़न करैके लेल, बाबूके मूड़न छियै और जा रहल छी। हमरा सब तैयार भए गेलहुँ यऽ, देख देखियौ सब रेडी भए गेल यऽ। फेर आब हमरा सब गाड़ी आयत और हमरा सब निकलब। तो बनल रह पूरा ब्लॉगमे और पूरा ब्लॉग देखो मूड़न के, अहाँ सब गोटा पूरा देखायब, ठीक है? आइ छी हमर मूड़न, तऽ हम जा रहल छियै अभी धीमा। हेलो गाइस, हम सब निकलि गेल छी मंदिर के लेल और आइ छी बाबू के मुंडन, जेना अहाँ सब गोटा के बता चुकल छी। तऽ फेर पहुँच के अहाँ सब गोटा से मिलै छी। फाइनली गाइस, हम सब मंदिर पहुँच गेलहुँ यऽ और आब जे देखियौ धीरे धीरे हमर घरके लोग जे जे जकरा जकरा इन्वाइट करलहुँ यऽ मूड़नमे सेहो सब गोटा आबि रहल छथिन धीरे धीरे। किया तऽ बेसी लोकके हम इन्वाइट नहि करलहुँ यऽ, लेकिन जे भी अगल बगलके रहए, कना मना जे भी रहए, सबके कहि देलहुँ यऽ। बेसी ककरो हम नहि कहले छी। तऽ एहिठाम देख सकै छियै हमर ससुरो जी पधारि गेलखिन यऽ आओर एहिठाम देख सकै छियै सब हमर सासुओ माँ एलखिन, ममिया सास मने ममिया ससुर तऽ सब बगलेमे छथिन। हुनका सबके तऽ कहै पड़तनि, तऽ ओहि लऽ कऽ जे भी छुटल छथिन हुनका सबसँ माफी माँगै छी। किए तऽ जे जे छुटल छथिन तऽ हुनका सबके इन्वाइट नहि करलहुँ, तऽ ओकरा सबसँ माफी माँगै लए चाहै छी। तऽ अहाँ सब गोटा बुरा नहि मानब ई बातके, तऽ किए तऽ एक बेर मूड़न हमर सबके घरमे भए गेल यऽ, बहुत बड़ा जग मूड़न। आओर जे छोट छोट मूड़न जे भी मन्दिरके होइए, तऽ सोचलहुँ एहने कए कए कऽ जे कबुला सब कबुला पातीवला मुण्डन सब छै, ओ सब कने कने कमे लोक लोक लए कऽ मुण्डन पूरा कए लेल जाय। तऽ एहिठाम देख सकै छियै माँ एहिठाम अरिपन पिठार दए रहल छथिन। तऽ हम पिठार बिसरि गेलहुँ घरेमे, बाँकी सारा किछु तऽ लेलहुँ लेकिन पिठार हमर किचनेमे छुटि गेल पीसल। तऽ एहिठाम सिन्दूरेसँ माँ सबकिछु देलखिन आओर धानसँ सबकिछु करलखिन जाहिठाम बाबूके मुण्डन हैत। तऽ एहिठाम देख सकै छियै मुड़न भए रहल यऽ। अहाँ सब गोटा ब्लॉगमे बनल रहू। तऽ गाइस, एहिठाम मूड़न शुरू भए गेल यऽ। तऽ अहाँ सब गोटा मूड़नके गीतके आओर मूड़नके आनन्द लिअ। तऽ फाइनली गाइस, मूड़न तऽ भए गेल यऽ आओर आब जे यऽ बाबूके दही हल्दी सेहो लागत। तऽ हमसब फेर जा रहल छी कलपर यानि ट्यूबवेलपर नहा, जतऽ बाबूके दही हल्दी लागत आओर एतऽ स्नान करायब। तऽ एहिठाम देख सकै छियै फेर दही हल्दी लागि गेल यऽ, फेर बाबूके नहा रहल छी आओर अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगके देखब जरूर। तऽ माँ जे हमर केश लेले रहए बाबूके, तऽ वएह केश जे यऽ एहिठाम या पोखरिमे देल जाइए। तऽ एहिठामका इएह विध छी। तऽ एहिठाम देख सकै छी बाबूके नहायल सुनायल भए गेल यऽ आओर फेर मामा सब छथिन, 5 पंडित मिलके दुर्वाक्षत दए रहल छथिन बाबूके। दुर्वाक्षत देल भए गेल हुनका सब मामा सबके। तऽ फेर एहिठाम देखियौ चुमाबैके विध भए रहल यऽ, किया तऽ हमरा सबमे मुण्डन भेलाके बाद दुर्वाक्षत भेलाके बाद फेर चुमायल जाइए। सब गोटा मिलके चुमाबैए आओर बाबूके सब आशीर्वाद दै छथिन। आ ओकर बाद सारा किछु विध भेलाके बाद फेर जे यऽ ओ सब एक एक के देख सकै छियै चुमा रहल यऽ, किया तऽ जितने लोग गेल रहए सबके कहलहुँ सब चुमेलक आ सब बाबूके आशीर्वाद देलखिन। तऽ ओकर बाद जे यऽ फेर बाबूके चुमेलाके बाद जे यऽ फेर बाबूके लए कऽ हम चलि एलहुँ मन्दिर, बाबाके मन्दिर एहिठाम बगलेमे के मन्दिर तऽ अभी टूटि गेल यऽ, लेकिन बाबा वएह ठाम छथिन। आ मन्दिर टूटि गेल यऽ, किया तऽ मन्दिर नया बनि रहल यऽ आओर बाबा ओतै छथिन। तऽ एहिठाम देख सकै छियै पंडीजी एलखिन, फेर पंडीजी पूजा करा रहल छथिन, किया दही चूड़ा आनले रही तऽ दही चूड़ाके भोग पहिले बाबाके लगेलहुँ। ओकर बाद फेर एहिठाम सबगोटा पूजा, सबगोटा तऽ पूजा कए लेने रहै, लेकिन बाँकी हमसब नहि करले रही, किया तऽ सोचलहुँ पहिले सब पंडीजी कहलक पहिले बाबूके मुण्डन होइ लए दियौ, ओकर बादे अहाँ सब पूजा कए सकै छियै। तऽ मुड़न भेल, फेर हमसब पूजा करलहुँ। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब, ज्यादासँ ज्यादा प्यार देबै ब्लॉगके आओर कमेन्टमे जरूर हमरा किछु लिखब, बुझलियै। तऽ देख सकै छियै गाइस पंडीजीके फेर दर दक्षिणा देलहुँ आओर ओकर बाद फेर पार्वतीके मन्दिर रहए, वएह मन्दिरमे एलहुँ प्रणाम करैके लेल, पूजा करैके लेल। फेर बजरंगबलीके मन्दिर यऽ, सेहो सब मन्दिरमे फेर प्रणाम पाती करलहुँ। ओकर बाद एहिठाम नन्दी जी यऽ, नन्दियो जीके पूजा करलहुँ। फेर देखियौ नाश्ता पानी सबके भए रहल यऽ। पहिले तऽ मुरही घुघनी नाश्ता भेल, ओकर बाद फेर जे यऽ दही चूड़ा, दही चूड़ा चीनी आ जिलेबी रसगुल्ला इएह सबके खाना हम मतलब रेडीमेड खाना ही सबके खुएलहुँ, किया तऽ सोचलहुँ जे भी मतलब मन्दिरमे की करल जाय। तऽ मन्दिरमे एहने दही पौरके लए लेने रही। तऽ अहाँ सब गोटा हमर ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार दियौ। ब्लॉग केहन लागल अहाँ सब गोटा कमेन्टमे जरूर लिखबै, ठीक। आ बाबूके जरूर आशीर्वाद देबै आबिकऽ कमेन्टमे। आ देख सकै छियै आ हमसब जे सब गोटा खा रहल छथिन, ओकर बाद लास्टमे हमहूँ खा रहल छी। आओर पेजके हमर फॉलो करबै आओर चैनलके सब्सक्राइब करबै, सुनलियै। आओर बाबूके हमर जरूर कमेन्टमे आबिकऽ अहाँ सब गोटा प्यार भरी आशीर्वाद देबै। फेर देखियौ गाइस सारा कुछ भेलाके बाद फेर हमसब निकलि गेलहुँ। बाय बाय अहाँ सब गोटाके।